हेलो साथी सब, आप सब केना छियै? आप स्वागत करै छी अहाँ सबके नेक्स्ट वीडियोमे। चलू अहाँ सबके देखाबै छी आइके हमर धान काटैवला खेत। ई सब मतलब धान काटि लेने छियै और कनी बाकी छै ओतऽ। चलू चलू, ई धान काटै छियै, ओ हमर दादी छियै। अहाँ सबके नीकसँ देखैत हैब तऽ देखैत हैब हमरा ओ पखनी से ओ हमर दादी छियै। ई हमरे धान छियै। जब धान लोग के छियै, हमरा देलकै लार पर काटै लए। ओ हमर संतोषी छियै, हमर बहिन संतोषी छियै। क्या मस्त तरीका से धान काटै छै। तऽ वएह धान केना काटै छै वएह सब अहाँ सबके मन लागत देखाबै लए, तऽ देखाबै लए चाहै छी। काट संतोषी, धान काट, धान काट। एक बेर